कहलियौ कि जे एगो साड़ी लेलियै 4500 मनसा छै घरेमे सुन बड्ड नीक साड़ी छै बड्ड सुन्दर बुच्चीके ऊपर ने बहुत नीक लागतै तऽ हम सोचै छियै कि जे ओ साड़ी हम बुच्चिएके दऽ दियै आ मनसा छै घरेमे। कते सब्जीमे नून धऽ दै छथिन से पता नहि चलै छै। आइए कते सब्जीमे नून धऽ दै छियै से। अरे ओ पड़ि गेलै। पड़ि गेलैए। हम अबै छी कनि मार्केटसँ। कतऽ जाइ छी मार्केट? अरे कि सामान लाबऽके छै बुझलियै माल जालके लेल। आ कहलहुँ की जे नेंगरा काकाके पुतोहुके साड़ी देखलियै पहिरने एतेक नीक लागै छलै जे किछु कहैके नहि छलै कि सोना चाँदीसँ साड़ी बढ़ल छै। आइए एनाहिते अहाँ कहिया उम्हर देखैत रहै छियै फालतूके ड्रामा नहि करू। एकटा बात याद आयल पैसा देलक शंभुआ? हँ तऽ उएह दिन दऽ देने रही। हँ तऽ उएह दिन दऽ दे तऽ कहक चाही ने तऽ पैसा हमरा दऽ दे हम माल जालके सामान लेबै। आ सुनियौ तऽ हँ ओ पैसा ओ पैसा कहाँ छै? मतलब कथी भऽ गेलै? ओ पैसाके परसू हम साड़ी खरीद लेलियै यौ बड्ड नीक साड़ी छै की कहू एतेक नीक आ छै। एकटा बात बताबू तऽ हमरा एते साड़ीके अहाँ करै कथी छियै ये? की करै छियै पहिरै छियै आओर की करै छियै? पहिरै छियै 5टा साड़ी 2टा साड़ी 10टा साड़ी बहुत भेलै अहाँ एते साड़ी लै छियै जे हम की कहू। तऽ लोक लतै नहि साड़ी एगो उमर होइ छै साड़ी सबके लै के हमेशा जे छै। अहूँ देखबै ने साड़ी तऽ अहूँके लागत कि देखते रही। आइए हम कते मुश्किलसँ पैसा लबै छियै कते मुश्किलसँ पैसा जमाबै छियै हम बुझै छियै ने अहाँके घरवलाके दर्द नहि देखल जाइए? ओ तऽ दूध वाला पैसा वाला छलै देखियौ नंगरा नंगरा का पुतोह कतेक नीक साड़ी पहिरै तेँ ने बुझियौ आँय 5-5टा माल जाल रखने छै दूधसँ कमाइ होइ छै आँय कम कम पैसा रखबै तब काल्हि भने बाल बच्चा हेतै ओकरा जे छै काम पड़तै। सुनियौ तऽ हम सोचै छियै कि जे ओ साड़ी हम अपना बहिनके दऽ दियै। आ देखऽ तऽ बहिनके जे देबै अहाँ तऽ बहिनसँ पैसा लियौ बुझलियै आ फ्रीमे फोकटमे नहि दियौ। पैसा लेबै? पिछलो बेर अहाँ देने रहियै। एगो साड़ी आओर देखलियै मार्केटमे जर्जट वाला एतेक नीक एलै पूरा कढ़ाई छै। पिछला बेर जे अहाँ कहने रहे हम बहिनके देलियै अहू बेर फेर बहिनके दै छियै। ओ तऽ हमरा नहि नीक लागल छलै ताहि दुआरे दऽ देने रहियै। ओ मतलब नहि नीक लागै छै तऽ फेर खरीदै किया छी अहाँ? आँय तहन खरीदै किया छियै? माथा गरम कऽ दैत रहै। एगो साड़ी एखन आओर देखलियै बहुत नीक छै 3500 के छै ओहिसँ सस्ते छै। साड़ीके दोकान करऽ के अहाँके? हैं साड़ीके दोकान करऽ पहिरैके छै तऽ दोकान की करै छै? हम तऽ 2 दिन 4 दिन पहिरै छियै नहि नीक लागै छै देखै छियै अहूँके बहिनके दऽ दै छी सबके दऽ दै छी। नहि देबऽके छै चाहे हमर बहिन होइ अहाँके बहिन होइ ककरो नहि देबऽके छै। हैं हर बेर अहाँ कतहु कहियो कोनो कथू मंगा लै छियै कहियो कथू मंगा लै छियै देखै छियै तऽ किछो नहि रहै। चलू ठीक छै मानलहुँ आब नहि देबै ककरो ठीक छै लेकिन 3500 रुपया तऽ हमरा देब साड़ीके लेल बहुत नीक साड़ी छै। अइ अखने तऽ अहाँ लेने छलियै 4 दिन पहिले हो साड़ी। ओ तऽ कहलहुँ दऽ देलियै अपना बहिन कहौ। ये अहाँ जीवन नहि देब हमरा जीवन नहि देब बुझलियै? घरवलाके नहि होइए कनिको दर्द दर्द नहि होइए कहियो इहो मन भेला कि घरवला ले जे छै कहियो कथू लऽ ली लुङ्गीमे हमेशा रहै छै कखनो घरोवलाके दर्द हमर लेल पसन्द पड़ैए। ओ ये ठीक छै जे करऽ के अहाँ से करू बुझलियै? 3500 रुपया हमरा दऽ दियौ साड़ी बड्ड नीक छै पूरा कढ़ाई छै पूरा। हम ताहि के बाद कान पकड़ि के कहै छी हम तऽ बाद साड़ी नहि लेब। हर बेर तऽ अहाँ इएह कहै छी हम कान पकड़ै छी नाक पकड़ै छी हम एहि बेर 3500 रुपया हमरा दऽ दियौ साड़ी हम लऽ लेब गोर लागै छी। तऽ 4000 रुपया जे लेने जे छलै से कोन 4000 रुपया? ओ कहलहुँ से तखन से कहि रहल छी 4500 मे 500 रुपया हम अपने तरफसँ जोड़ि कऽ तखन नेने रहियौ साड़ी 4000 रुपया। ठीक छै लऽ लेब बुझलियै लेकिन खाउ कसमसँ एहिके बाद फेर नहि किछु तांडव करबै अहाँ। की तांडव कर्जा हमरा भऽ गेल? साड़ी लेब नहि साड़ी पहिरब नहि। हँ अहाँ जरा हर चीज कसम खिलाबऽ लागै छी। एकटा बात बताउ कलबतिया के सेहो अहाँ पैसा लेने रहियै? हँ लेने रहियै। आ ये तऽ कहल नहि चाही अहाँके? अरे वएह साड़िये सब मे लेने रहियै। बाप रे बाप हमरा तऽ साड़ी साड़ी हमरा माथा जे छै ने दिमाग में साड़ी घुसि गेल। नेंगरा के पुतोह के सेहो लेने छियै 1000 रुपैआ। ये अहाँ ककरोसँ लै छियै पैसा तऽ एक बार बताबै के नहि छियै? घरके गार्जियन बताबै छी तऽ अहाँ तऽ हमरे पर अथी भऽ जाइ छै। ठीक छै कहियो होइए जे दै छियै साड़ी खरीद कऽ अपने हम नहि लेब तऽ कहियो हमरा आनि कऽ देब? ये हमरा आइ अहाँके साउस ससुर रहैत ने तऽ झगड़ा होइतै। कथीके साथ झगड़ा करतै? ककर पुतोह नहि लै छै? केकर नहि पुतोह लै छै? हमरा देब कि नहि देब से कहू। 3500 रुपया देब? 3500 देबहे पड़त। हम तऽ अपना आपके बेचो हो पड़त तैयो अहाँके देबऽ पड़त नहि देब तऽ फेर जे छै 10 टा ऊपर दैत रहै छियै। ठीक छै ने बुझलियै ने? हमेशा साड़ी ककरो बहिनके दऽ दै छियै तऽ ककरो ये हमरा नहि कि समझमे अबैए। जाउ देखिए ओ है कि नहि। ठीक छै अबै छियै हम। यौ कतऽ जाइ छियै? भौजी अहीं लग आयल छलियै। हमरा लग? काल्हि की दूध लेबऽ के छै? अथी की कहै छै की कहै ने देखियौ जरूरी पड़ि गेल कनकी मटकी से नहि होत। कथी के कनकी मटकी? ओ भौजी के हम 2000 रुपैआ देने रहियै उएह लेने रहियै। ये केकर भैया केकर कर्जा लेने छियै ये? जे एना ओ 2000 के की केलियै अहाँ ये? साड़ी नेने रहियै। बाप रो बाप रे के कते साड़ी लेबही गे मौगी? एहि लेल बाजै छी हम अहाँके, तब अहाँ कहै छी हमरा जे छै बाजै। झगड़ा मान लिअ, अहाँके हम कहने रहूँ ने, हैं? हँ, जे हम अहाँके चुपे चाप दऽ अरे देब। एकटा बात नहीं देलियै हन हम, तू जे- ओजर घर वाली के निकालियन। कते दिन भेल? घरवाली के हँ, निकालियै। 2-3 महीना अहाँके, 3 महीना भेल हैत पैसा लेला। पैसा पैसे जकाँ न होइ है, 2-3 महीना दू के हजार बाद। रुपैआ पैसा दुआरे जे- अहाँ अथी करै तू जे छी। पैसा जे दै छी तऽ एक बार गार्जियन से पुछबही से ने? आ तऽ एहिमे पूछे वाला कोन बात है? भौजी गार्जियन भेलै, तोहूँ गार्जियने छह, तऽ एहिमे पूछिए कथी? बता, एते साड़ी खरीदै छै, 4000 रुपया देने रहै अखन दूध वाला, ओकरो साड़ी लऽ लेलकै। ई साड़ी के करै की छै? दोकान खोलता बुझाए है। अरे अपन नहीं में दऽ अबै छै। सब नैहर नैहर में में दऽ है। अबै छै, बाप रे बाप। ये भौजी, जब नहीं पेरे के रहा तऽ कैला खरीद लै छी आँय? अहाँ केना? कहने लैया साड़ी। तऽ लैहे हाँ? दू तीन सौ वाला। अहाँ जकाँ नहि लै छै, अहाँ चारि जकाँ सौ नहि वाला लै लै छै। तखन बुझलियै? लिअ, जखन हम देखार भेलो हे, तखन हम 400 कहबे वाला, करै 500 छी। वाला ले किया नहि जकरा साड़ी लै छै तकरो छै 5000 रुपया। परसू अखनो आयल रहै साड़ी नेने रहियै तऽ कतेक हमरा बाइस के गेल। खाद सबसे उधारिये खाद पुधारिये ला, कारोबार कर। सब साड़ी ला, सब साड़ी ला, हम सब बेच देबै दोबारा। ओ कतऽ बेच देबै? हँ, हम एतेक शौक से लै छियै, हमरा हो सामान भैया, दिअ नहि। तू आर सब हम दऽ लड़िह देलियै। बाद में हमर पैसा दे। देखी। कोन पैसा? अखन नहि देब पैसा। देख जा, घौ देबा के साड़ी पैसा। लेब, साड़ी लेब। हम साड़ी कथी दुकान जाओ है बोले साड़ी साड़ी लके? लेने जाओ। अच्छा। हाँ? बहुला साड़ी के? बटले पैसा अखन नहि आबऽ। ककरो पेरल ओरल हम लू आँय? बस तो लाज नहि लगै छौ? अरे तोरो सबके गलती छौ, बुझल? एहिमे गलती कोन बात है? पैसा जे दऽ दै छी तऽ गार्जियन से पूछा, नहि तऽ एकरे से ले, हमरा तऽ नहि। हमरा की पता कि तोरा नहि पता होता आँय? अखन ई कहे ना कि नहि कहियो, नहि कहियो, तब हम पुछलियै। डब चोरा कऽ देलकै। तऽ हम कहने नहि रहियै, हँ, तऽ पैसा चोरा लेके के तऽ हम कहलियै 1-2 दिन में दऽ देबै। आब एते दिन दऽ लगतै तऽ लोक कहतै नहि? लोक लै नहि छै। आ कोन ठिकाना नहि देती तऽ भैया के नहि कहतै? आ बाद में जे कहबै तऽ तहन हम लऽ ले भैया से, तखन हमरा नहि किछु कहब। देखै छह? गे, देखै की छौ? जखन अहाँ कहने रहूँ जे ई बात हम तऽ नहि देबे कहबै, करबै, बुझले? तखन लऽ ले हमरा तऽ तऽ भैया। हमर समाज तऽ मे तेहन रहऽ है, के अगर हम बहू के कहि दियै कि हमर लेने है भौजी आ हमरा पैसा दियौ 3500 रुपैआ, ठीक छै ने? हम से सब नहि बुझै। हँ, तऽ ओहिमे से हमरा 2000 दऽ। कतऽ से दऽ देब अहाँके 2000? अरे हम दऽ देबो, बुझला? हमरा लेकिन अपने छियै तोरो सबके अपने। एकटा कसम दै छियौ, बुझला? हमरा से बिना पुछले नहि देल करी, बुझली? अच्छा ठीक। नहि तऽ काल्हि भने हम पैसा नहि देबो, अखने कहि रहल छियौ। आ गे मुखिया, तोरो हम हम जाइ अपन छियै कसम दै दुआर छियौ। अपन झगड़ा लड़ाइ फालतू के ड्रामा नहि कर। लेकिन हमर जल्दी दऽ दिअ।